नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मौन अवधि में पैसा बढ़ने आरोप मुस्लिम आयोग के अध्यक्ष शमीम मियां अंसारी ऊपर लागल मुख्य प्रशंसा। निर्वाचन आचार संहिता विपरीत मौन अवधि में मतदाता के पैसा बढ़ने आरोप मुस्लिम आयोग के अध्यक्ष शमीम मियां अंसारी ऊपर लागल अछि। अंसारी के आई भिनसर जनकपुर धाम स्थित सीता शरण होटल के कोठा नंबर 305 सब प्रहरी सकुशल उद्धार केने धनुषा के प्रहरी प्रमुख प्रहरी उपरीक्षक बसंत रजौरे जानकारी देने छनि। उपरीक्षक रजौरे मियां के संग में सब पैसा बरामद नहीं भेल आ प्रहरी के समेत संवैधानिक निकाय के पदाधिकारी के चेक जांच करबाक अधिकार नहीं रहला से हिनका सुरक्षित साथ एयरपोर्ट पहुंचाओल गेल जानकारी देने छनि। ओ पैसा भेटल बात गलत रहल आ एहन किछु नहि भेल दावी केलथि। एसपी रजौरे कहलथि, ई एकदम गलत समाचार अइ। अंसारी भ्रमण के क्रम में होटल सीता शरण में रहल छलनि। हिनका बिना कारण एमाले के नेता कार्यकर्ता सब घेरने बाद हम सब हिनका सकुशल एयरपोर्ट धरि छोड़ने समेत हिनका सुरक्षा देने छलहुँ। 2075 साल चैत में तत्कालीन प्रधानमंत्री केपी शर्मा ओली हिनका आयोग के अध्यक्ष में नियुक्त केले छलनि। हिनका विरुद्ध नागरिकता आ शैक्षिक प्रमाण पत्र कृत्य केने उजूरी समेत पड़ल छल, जाहिके संसदीय समिति टुंगियावर नहि सकला से हिनकर नियुक्ति श्वेत सदर कयल गेल छल। मतदान केंद्र भीतर मोबाइल कैमरा तथा फोटो घिचल सामग्री, सलाई, लाइटर, कोनो प्रकारक हाथ हथियार लगायत के वस्तु नहि ल जाय आयोग जानकारी देने अछि। आयोग एहन कोनो प्रकारक कार्य भेटल तऽ कानून बमोजिम कार्यवाही कयल जाइत जानकारी देने अछि। तहिना निर्वाचन आयोग दारू पीब कऽ मतदान स्थल में नहि जाय लेल निर्देशन देने छनि। मतदान केनिहार व्यक्ति दारू पीने छनि तऽ मतदान केंद्र में प्रवेश करऽ नहि देबाक लेल आयोग मतदान अधिकृत के निर्देशन देलथि। धनुषा प्रहरी नेकपा एमाले जनकपुर धाम उप महानगरपालिका अध्यक्ष सुरेंद्र भंडारी के नियंत्रण में लेने अछि। मुस्लिम आयोग के अध्यक्ष शमीम मियां अंसारी पैसा बांटि रहल जिक्र कऽ कऽ एमाले नेता भंडारी सहित के नेता कार्यकर्ता विरोध केने छलनि। ओ सब हो हल्ला केने साथे प्रहरी के दुर्व्यवहार समेत केने बाद भंडारी के नियंत्रण में लेल गेल बुझऽ में आयल अछि। धनुषा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी प्रदीप छेत्री प्रहरी के दुर्व्यवहार केने बाद एमाले नेता भंडारी के नियंत्रण में लऽ कऽ अनुसंधान भऽ रहल जानकारी देने छथि। नेपाल में थप 4 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 2463 टा पीसीआर परीक्षण में 4 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। तहिना 354 टा एंटीजन परीक्षण कयल गेल में किनको में कोरोना के संक्रमण नहीं रहल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। तहिना कोरोना के कारण बृहस्पति दिन सेहो किनको मृत्यु नहि भेल अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 18 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,66,857 गोटे संक्रमित नीक रहल छनि। अखन नेपाल में 173 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। भारतीय प्रधानमंत्री के नेपाल भ्रमणक तालिका सार्वजनिक भेल अछि। बुद्ध जयंती के अवसर में लुम्बिनी भ्रमण में आबि रहल भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आ नेपाली समक्षी शेर बहादुर देउबा बीच त्रिपक्षीय भेंटवार्ता होबाक जिक्र कयल गेल अछि। नेपाल के परराष्ट्र मंत्रालय आ भारतीय विदेश मंत्रालय बृहस्पति दिन एके बेर मोदी के नेपाल भ्रमण संबंध में विज्ञप्ति जारी कऽ कऽ जानकारी करौने अछि। नेपाल के भ्रमण में मोदी लुम्बिनी के माया देवी मंदिर में पूजा अर्चना करबाक कार्यक्रम रहल अछि तऽ प्रधानमंत्री मोदी लुम्बिनी विकास कोष नेपाल सरकार के संयोजकत्व में आयोजना केने बुद्ध जयंती कार्यक्रम के सेहो संबोधन करऽ लागल परराष्ट्र मंत्रालय जानकारी देलक अछि। साथे मोदी लुम्बिनी बिहार क्षेत्र भीतर अंतर्राष्ट्रीय बौद्ध सांस्कृतिक आ संपदा केंद्र के शिलान्यास करबाक कार्यक्रम रहल अछि। सन 2014 के बाद प्रधानमंत्री मोदी के ई 5म नेपाल भ्रमण रहल अछि। सर्लाही प्रहरी करीब 14 किलो लागू औषध गांजा सहित युवक के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में लेल गेल युवक मलंगवा नगरपालिका 8 रहनिहार 19 वर्षक रुस्तम कुमार यादव रहल प्रहरी जानकारी देने छनि। प्लास्टिक के पोका में बेरल सामान माथ पे बोकि कऽ आबि रहल अवस्था में खटल प्रहरी टोली शंका के आधार में राजश्री हॉल आसपास चेक जांच केला से लागू औषध गांजा बरामद भेल सर्लाही प्रहरी के प्रवक्ता एवं डीएसपी माधव प्रसाद बुढ़ाथोकी जानकारी देने छनि। प्रहरी यादव के संग में से 13 किलो 900 ग्राम गांजा बरामद भेल जानकारी देलक अछि। नियंत्रण में रहल रुस्तम के विषय में अन्य अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। आसन्न स्थानीय तह निर्वाचन के भय रहित आ सुरक्षित वातावरण में संपन्न कर स्थानीय प्रशासन निर्वाचन सुरक्षा केंद्रित विशेष सुरक्षा योजना लागू केलक अछि। बुध दिन जिला प्रहरी कार्यालय सप्तरी एक सूचना जारी करैत निर्वाचन के भय रहित वातावरण में संपन्न कर लेल निर्वाचन केंद्रित विशेष सुरक्षा योजना लागू कयल गेल जानकारी देने अछि। बैसाख 30 गते होबय लागल स्थानीय तह के निर्वाचन में सप्तरी जिला में 297 मतदान स्थल आ 536 टा मतदान केंद्र तोकल गेल अछि। तहिना वएह सब स्थान में निर्वाचन कार्यालय सँ खटायल गेल कर्मचारी आ नेपाल प्रहरी निर्वाचन संबंधी सामग्री के साथ परिचालन भ क आवश्यक सुरक्षा संगे अन्य व्यवस्था मिलाओल गेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रवक्ता डीएसपी माधव प्रसाद काफले जानकारी देने छनि। जिला के मतदान केंद्र सबके सामान्य, संवेदनशील आ अति संवेदनशील क क 3 तह में विभाजन कयल गेला सँ वएह अनुसार के सुरक्षा व्यवस्था मिलैने जिला प्रहरी कार्यालय सप्तरी द्वारा जारी सूचना में उल्लेख रहल अछि। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी बैसाख 30 गते होबय लागल स्थानीय तह के निर्वाचन में निर्धक आ भयरहित भ क मतदान कर आह्वान केने छनि। एक वीडियो संदेश दैत राष्ट्रपति भण्डारी लोकतंत्र के सबसँ सुंदर पक्ष जनता निर्वाचित केने प्रतिनिधि सँ शासन चलेनाइ उल्लेख केने छनि। आवधिक निर्वाचन लोकतंत्र के आधार स्तंभ भेल संगे राष्ट्रपति भण्डारी निर्वाचन सँ राज्य शक्ति के वास्तविक स्रोत जनता आ सत्य के व्यवहार में प्रकट कर संदेश में उल्लेख केने छलथि। राष्ट्रपति भण्डारी स्वतंत्र, निष्पक्ष आ भयरहित भ क हरेक नागरिक सब अपन मताधिकार प्रयोग करैत वातावरण निर्माण केनाइ अपन सभक दायित्व रहल कहैत या दिशा में सबके एकजुट होबय लेल आग्रह केने छनि। निर्वाचन आयोग स्थानीय तह निर्वाचन 2079 के लेल जारी केने आचार संहिता के पालना में कडाई केलक अछि। आयोग आचार संहिता उल्लंघन के घटना भेल त फील्डे सँ कार्यवाही कयल जाइत अधिकार सहित टोली परिचालन कयल गेल अछि। निर्वाचन आचार संहिता उल्लंघन के घटना में तत्काले कार्यवाही कर सकबाक अधिकार सहित देश के विभिन्न स्थान में आयोग 19 टा टोली फील्ड में खटेने अछि। या टोली आचार संहिता उल्लंघन भेल देखलनि त तत्काले कार्यवाही कर अधिकार द क फील्ड में पठेने आयोग के प्रमुख निर्वाचन आयुक्त दिनेश कुमार थपलिया जानकारी देने छथि। कहीं कतौ आचार संहिता उल्लंघन के घटना भेल त फील्डे सँ कार्यवाही कर आयोग के 19 टा टोली खटाओल गेल अछि। आइ आ काल्हि खन देश भरि ठनका सहित वर्षा के संभावना रहल जल तथा पूर्वानुमान मौसम महाशाखा जानकारी देलक अछि। अखन नेपाल में स्थानीय वायु आ पश्चिमी वायु के प्रभाव देखल गेल अछि। चक्रवात असानी अखन पश्चिम मध्य बंगाल के खाड़ी में रहल अछि। देश के पहाड़ी भूभाग में आंशिक से सामान्य बदली रहि क बाकी भूभाग में आंशिक बदली से मौसम सामान्यतः सफा रहत। तहिना बृहस्पति दिन प्रदेश नंबर 1 आ मध्य प्रदेश में सामान्य बदली रहत। देश के अन्य प्रदेश में आंशिक से सामान्य बदली रहत। प्रदेश नंबर 1 मध्य प्रदेश, बागमती, गंडकी प्रदेश आ लुम्बिनी प्रदेश के किछ स्थान सब में मेघ गर्जन आ ठनका सहित हल्का सँ मध्यम वर्षा के संभावना देखल गेल अछि। साथे कर्णाली आ सुदूर पश्चिम प्रदेश सब के किछ स्थान सब में मेघ गर्जन आ ठनका सहित हल्का वर्षा के संभावना रहल अछि। तहिना शुक्र दिन प्रदेश नंबर 1 मध्य प्रदेश आ बागमती प्रदेश में सामान्य बदली रहत। अन्य प्रदेश में आंशिक से सामान्य बदली हैत। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। चल।